हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटे के स्वागत करै छी। उपस्थित भेलहुँ हेँ जितियामे जे डाली भरल जाइए ओहिमे की की सामग्री लगैए ओ सब जानकारी लऽ कऽ अपने सबसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। तऽ सुनल जाउ आओर सब गोटेसँ निवेदन जे चैनल परमे जे नव लोक जुड़ल रहब ओ चैनलके सब्सक्राइब जरूर करब आ वीडियोके लाइक आओर एकटाके शेयर कऽ देबै। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। जितियाके पाबनिमे डाली जे भरल जाइए ओहिमे कोनो जरूरी नहि छै जे डाली हर बेर नवे हेबाक चाही। तुरत्ते चौड़चन पाबनि भेल रहै छै, अगर ओहिमेका डाली हुए ओहो चलतै, या फेर मधुश्रावणी पाबनिमेका डाली भेल रहत पनपथिया तऽ चलतै। जरूरी नहि छै जे हर बेर नये डाली हेबाक चाही। डाली एक दू साल पुरानो चलै छै, पछिलो कोनो औरो पाबनिमेका चलै छै, लेकिन बाँसक डाली अनिवार्य छै। डाली बाँसक हेबाक चाही, चाहे ओ नव रहै या पुरान रहै, ताहिसँ मतलब नहि छै। आब कहबै जे बाँसेटाके डाली किया हेबाक चाही, तऽ लोक कहै छथिन, अपन सबके पूर्वजके कहन छनि जे बाँस पूजलासँ वंश बढ़ै छै। ताहि दुआरे चाहे कोनो शुभ काज हुए या कोनो अशुभ काज हुए, अपने सब देखबै अगर ध्यानसँ गौर कऽ कऽ तऽ एक ने एकटा वस्तु कोनो ने कोनो बाँसक ओहिमे रहबे टा करै छै, चाहे शुभ काज होय या अशुभ काज होय, दुनूमे बाँसक डाली बर्तन एकटा रहबे टा करै छै। ताहि दुआरे बाँसके एतेक विशेष महत्व छै। आब सुनू जे ओहि बाँसक डाली बर्तनमे की की सामग्री लागत से सुनू। सबसँ पहिले जएटा सन्तान रहत तएटा ओहिमे के नारियल राखब, सौंसका नारियल, जलवला नारियल राखब। ओहि नारियलमे रक्षा सूत्र लपेट कऽ ओहिमे बान्हि कऽ राखब। ध्यान राखब जे रक्षा सूत्र जखन ओहिमे लपेटऽ लागब तऽ ओ रक्षा सूत्रके अपनेसँ नहि तोड़ब, कारण जे पाबनि करैत छी ओ व्रतमे रहब तऽ अपनेसँ तोड़ब नहि, किनकोसँ तोड़बा कऽ तखन ओहिमे धागा लपेट कऽ रक्षा सूत्र लपेट कऽ बान्हि कऽ डालीमे कऽ राखब। जएटा सन्तान रहतथि, चाहे बेटा रहथि चाहे बेटी रहथि, जएटा रहतथि ओहिके हुनका पीछाँ एकटाके जलवला नारियल ओहिमे के राखब। आ समयके अनुकूल बहुत रङ्गक फल एखन भेटै छै। सब फल सम्भव नहि हुए तऽ कमसँ कम ओहिमे 5 रङ्गक फल राखि देबै, 5टा सेब, संतरा, लताम, अनार आ नारियल रहबे करत, केरा रहबे करत आ खीरा विशेष रूपे राखब, कारण जे एहि पाबनिमे एहि व्रतमे खीरा औंकुरीके बहुत महत्व छै, ओ राखि देबै। आओर ओकर बाद बाँसक पात राखब, बाँसके जे पात होइ छै से बाँसक पात एहि कामनासँ राखब ओहिमे जे भगवानके कामना करब आओर कहबनि जे हे भगवान, अहिना एहि बाँसक पात जकाँ हमर परिवार पसरल रहए, हरा भरा रहए, हमर बाल बच्चाके जीवनमे अहिना हरियाली रहै, अहिना एहि बाँसक पात जकाँ हमर परिवारमे हमर बाल बच्चाके जिन्दगीमे अहिना हरियाली बनल रहै, ताहि कामनासँ ओहिमे बाँसक पात राखब। मिठाइ राखब, डोराडोरि राखब, जनउ राखब आ रक्षा सूत्र एकटा सौंसे ओहिमे कऽ राखि देबै। रक्षा सूत्र जकरा कलाबा कहै छै, पूजा कालमे जे पंडीजी बन्है छथिन हाथमे ओ। आ जखन पूजा भऽ जायत पारन दिन प्रसाद सब लऽ लेब तऽ ओ कलाबा घरमे ओ रक्षा सूत्र सब गोटेके बान्हि देबनि, अपन बाल बच्चाके सबके ओ बान्हि देबनि। ताहि दुआरेसँ ओहिमे रक्षा सूत्र राखब। ओकर बाद मिठाइ तऽ कहबे केलहुँ, मिठाइ राखब, औंकुरी राखब, औंकुरी केरावक राखब। कते गोटे केराव नहि बुझै छथिन, केराव कहै छै करिया मटरके। मटर 2 रंग 3 रंगक होइए, एकटा उज्जर, एकटा हरियर आ एकटा छोट छोट होइ छै कारी, जकरा केराउ कहै छै। ओ फुलाके एक दिन पहिले फूलै लए दऽ देबै आ ओ ओहिमे कऽ दऽ देबै। अक्षत देबै, चाउर अरबा चाउर भिजा कऽ आ धोइ कऽ ओहिमे कऽ से दऽ देबै। ड्राइ फ्रूटमे जे हुए सब किछु ओहिमे कऽ देबै। आओर सिंगारक चीज अपना सोहागके लेल सिंगारक चीज ओहिमे जरूर राखब। सिंगारक चीज अपन सबके जे सोहाग छथि ओहो तऽ किनको सन्तान छथिन, ओहो तऽ किनको बेटा छथिन, तऽ अपन सोहागक रक्षाके लेल अपन सोहागके मंगल कामना मंगल हुए ताहि कामनासँ ओहिमे सोहागक चीज राखब। सोहागक चीजमे अगर 5टा सिंगारक चीज नहि भऽ पाए तऽ कमसँ कम एक डिब्बा सिन्दूर आ एगो टिकली पात ओहिमे के राखि देबै। आ अपन जे भगवान कुगैत देने छथि, हैसियत देने छथि या जे कहियै, तऽ ओहि हिसाबे ओहिमे किछु द्रव्य राखि देबै। द्रव्य कहैके मतलब जे ओहिमे के किछु पैसा दऽ देबै। आ ओ पैसा आ सिंगारक चीज जे परगोत्री हैत घरमे, ननदि हैत या जेठ दियादनी हैत, तऽ परगोत्री सॉरी क्षमा चाहब, दियादनीके नहि, अपना परिवारमे नहि, ननदिके दऽ देबनि, अति उत्तम, हुनकर बहुत महत्व छनि ननदि सबके, तऽ हुनका दऽ देबनि। आ अगर ओ सम्भव नहि हुए जे लगमे ओ नहि छथि, तऽ ओ उसरैग कऽ मन्दिरमे जे पंडीजी रहै छथिन पुजारी, हुनका दऽ देबनि ओ दक्षिणा। आ ओ जे सिंगारक चीज रहत से जाकऽ हुनका देबै। जे कोनो अहिबातीके आओर केओ होथि अड़ोस पड़ोसमे जे जिनका परमे श्रद्धा हुए जे नहि हिनका हम दऽ सकै छियनि, तऽ तिनका दऽ देबनि आ दक्षिणा हुनके दऽ देबनि, नहि तऽ पंडीजीके दऽ देबनि। सबकिछु देलाके बाद ओकरा की करब तऽ झुङ्गनीके पात परमे जे जितिया बनेने हैब सोन चानीके, आब आइ काल्हिमे सब गोटे जितिया सोन चानीके बना लै छथि। अगर सोन चानीके जितिया नहि हुए जिनका पासमे, ओ मार्केटसँ धागावला जितिया सेहो बिकाइत रहै छै, 5-10 रुपैआमे दै छै, ओ कीन कऽ लऽ आनब। आ अगर ओहो नहि भेटए, बहुत जगह नहि भेटै छै, सम्भव अगर नहि हुए जे ओ नहि भेटल, तऽ अपनेसँ रक्षा सूत्रके से जितिया बना देब। रक्षा सूत्रके जितिया केना बनेबै तऽ जएटा सन्तान छथि तएटा ओहि रक्षा सूत्रमे गिट्ठऽ दऽ देबै। गिट्ठऽ दऽ कऽ आ पूजा कालमे ओकरा गङ्गाजलसँ सिक्त कऽ कऽ आ बच्चाके गर्दन लगा कऽ फेर उतारि कऽ अपने पहिर लेब। ई छलए रक्षा सूत्रके महत्व। आ ओ रक्षा सूत्र ताबत तक पहिरने रहब जाबत तक प्रात भेने पारण करबै, ताबत तक ओ रक्षा सूत्र पहिरने रहब। पूजा करब, चरणामित्र लेब। चरण जहन पूजा प्रात भेने नवमी तिथिमे पूजा भऽ जायत तखन जे ओतऽ चरणामित्र लेब, जे समय आब अष्टमी तिथि उतरि गेलै, नवमीमे पारण होइ छै, तऽ तखन जहन ओतऽ चरणामृत लेब तऽ तुलसी पात आ गङ्गाजल ई पहिले हाथ परमे लऽ कऽ भगवानके गोर लागि कऽ हुनका नमस्कार, हुनका धन्यवाद कऽ कऽ जे हमर व्रत पूरा केलहुँ तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद, अहिना आगुओ हमरा बाल बच्चाके रक्षा करब, हम आगुओ अपनेके व्रत राखब, ओहि कामनासँ हुनका धन्यवाद दैत आ ओ पहिले चरणामृत ग्रहण करब। ओकर बाद प्रसाद जखन खाय लागब तऽ ओ जे रक्षा सूत्र पहिरने रहब ने तकरा उतारि देबै। उतारि कऽ अगर धागावला रक्षा सूत्र रहत तकर तखन तऽ ओकरा जलमे के भसा देबै, जे निर्माल रहत फूल तूल जे पूजा केने हेबै तहीमे के दऽ देबै। आ नहि जँ सोन चानीके जितिया रहत तऽ ओकरा फेर गङ्गाजलसँ धोइ कऽ आ सुखाए कऽ कपड़ासँ पोछि कऽ ओकरा पुनः अपना स्थान परमे के तिजोरीमे के राखि लेब। ई छल जितियाके डाली भरैके विधि। एहिमे जँ अपने सबके आओर किछु विशेष बुझना जाय तऽ ओ कऽ सकै छी, कोनो अन्त नहि छै, ई अनन्त छियै। हर पूजा अनन्त होइ छै। जथा तक अगर नहि अनन्त कयल हुए तऽ यथाशक्ति तथा भक्ति, जे सकब, जे श्रद्धा हुए, जे बुझना जाय। बहुत गोटे ओहि परमे कपड़ा दै छथिन, उसरैग कऽ पूजा परमे कपड़ा चढ़ेलथि आ उसरैग कऽ ओ परगोतरीके दान करै छथि। बहुत गोटे बहुत रङ्गक होइ छै, तऽ जे श्रद्धा हुए, जे शक्ति हुए ताहि हिसाबसँ करै जाइ जाय। लेकिन ई 5 रङ्गक फल, नारियल अपन सन्तानके जएटा छथि ताहि हिसाबसँ एते धरि जरूर करब, खीरा उकरी ईसब दऽ कऽ करब आ ओहिमे बाँसक पात राखब, ई तऽ कहबे केलहुँ हँ। आ जहन सबकिछु डाली भरा जाय, भगवानके गोर लागि कऽ बच्चाके कहबनि गोर लागि कऽ, आ जे बच्चा रहतथि घरमे तऽ हुनका हुनके हाथे ओहि डालीके पियर या लाल कोनो कपड़ासँ ओहि डालीके झाँपि देबै। झाँपि कऽ आ अगर सम्भव नहि अइ जे बच्चा सब घरमे नहि छथि, लगमे नहि छथि, तऽ पति महोदय रहबे करता, कहबनि ओहि काल पूजा कालमे थोड़े देरके लेल अगर बाहरो छथि अपन काज परमे छथि तऽ कनी काल लेल चलि एता आ हुनके हाथे ओहि डालीके झपा देबै। एहि दुआरे जे ओहो किनको संतान छथिन, भले ही सुहाग हमर छियथि ने, लेकिन किनको संतान तऽ छथिन, तऽ हुनके हाथे डालीके झपा देबै। आ भोरमे पारन बेरमे डालीके बच्चा अगर रहतै तऽ हुनके हाथसँ हटवा देबै, उघारि कऽ डालीके उसरगि कऽ भगवानके गोर लागब, प्रसाद ग्रहण करब सभगोटे। इएह छल जितियाके डाली भरैके विधि, अपने लोकनि सबसँ साझा केलहुँ। एहिमे जे त्रुटि बुझना जाय तऽ क्षमा चाहब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।